कथी बजू, आब हम ना कुछो फुरेबो नहीं करी हब। आब कथी भेल अहाँके? यही घरे रहै छियै तऽ देखियौ लोक सब कहैत रहै कुछो करै छै तऽ घरमे कर, मगर अपना सबके घर नहि तऽ बुढ़िया है के दरारि फाड़ि देने। भने अपना सब ये ने चौरी ने बैठल छी, कते नीक लगै तऽ ने। चौरिये में तऽ डिस्टर्ब करे चलि अबै से के बुढ़िया कभी तो कतौ से चलि अतौ, ठेकान रहे ओकरा। बुझाइ नहि, बुढ़िया सब अपने दुनू पर नजर रही रखने, नहि चौरी ने बैठल देतौ चैन से नहि घर। बड चौरी में आबि के बतियाइ छ फुसुर आ फुसुर। गर्मी बेसी लगी तऽ चलि एलियै तऽ। केना छी दीदी? बड़े नीक छी। जखन जे दुनू कोइ बैठल रहै छियै आ कोइ बीचमे चलि अबै ने तऽ हमरा बड़े नीक लगैत रहै। हँ, अहाँके तऽ इहे तऽ है, हमरा बुझल है। तऽ बुझै छी तऽ केना चलि अबै छियै से नहि पता चल। एनाहिते कोनो कोनो बात रही करऽके जरूरी के ताहि दुआरे। तऽ आब कहू ने, चलि तऽ एली ने, बकू। कहलियौ केना होतै आब? कथी केना होतै? एकटा बात कहै छौ कनिया, तोरा ढिमकी के समझाबऽ नहीं सकै छौ। बुढ़िया कुछो करो, ढिमकी जे बढ़िया रहते ना तो कुछो नहीं होते। आ टाइमिंग देखियौ ने एक भैया। सेकेंड भैया। हाँ कहू मेहमान। ढिमकी के भौजी केला समझेते? ढिमकी के तो समझा रहल है के बताए। वएह तऽ। गे माय गे, कथी समझैते यै? हम अपना आँख से देखलिए, कान से सुनलिए। पता है कथी कहै छलै? कथी? ढिमकी के कहै छलै हाँ कि जे तू मेहमान के पीछे पीछे जे घूमै छी तऽ तोरा अपना बस में कऽ लेतो, तू अपना बस में मेहमान के राख। अगर एने बजेते तऽ एहि कान से ओहि कान के लोग निकाल दिए, नहीं सुनिए ओकर बात। कहू तऽ। देखलियै, सबसँ बड़का चाल तऽ बुढ़िया के है ई बीच में। कते खराब बात है आय, लोग चाही है बेटी जमाई मिल के रहे, लेकिन ई बुढ़िया के दिमाग में कथी घुस गेलै बेटी जमाई के अलग करऽ चाही। उएह तऽ चाही है। यै एकटा बात कहू, ओ अपना जकाँ बनबला चाही ढिमकी के। हाँ कहै छलै कि मेहमान पीछे पीछे घुमा। अहाँ केकरो बात नहीं सुनू, केकरो बात नहीं सुनू, अहाँके जे दिल दिमाग कहैया से करू। हम तऽ केकरो नहीं सुनबै, लेकिन ढिमकी जे सुने लगतै अपना मतारी के बात तऽ हमर वैल्यू करतै, हमर इज्जत करतै। यै बौआ, तऽ यहाँके घर वाली है ढिमकी नहि, यहाँ केना नहीं समझाबऽ सकै छियै? समझाबै छी, दुनू कोइ बैठल रहै छी, बीच में आके घुस जाइए, हाथ पकड़ के लऽ के चल जाइए। मेन समस्या है ओकर कथी? खाली मतारी के बात पर जाए, खाली मतारी के बात पर। कनिया सुन कहै छी, ढिमकी केकरो बात नहीं बुझतै, यदि तू दुनू जे चाहबहो ना तऽ ढिमकी के फुसला सकै छौ। हाँ, अहाँ से दुनू तऽ- कोइ ओकरा समझावत रहू। से तऽ करै छी, कनिको काल बैसबै छी अपना लग कि टपाक सनी बुढ़िया टपकि जाय बीच तऽ एना करू ने, घर में चलि अबै ने, बाहर लऽ के जेबै तऽ बाहर तऽ नहि आबि सकतै। गुड। गे my गे। Good idea. एना है ना, अब 30 के 30 दिन तऽ बाहरे लऽ के नहीं घूमत रहबै ना। हाँ से तऽ बुढ़िया अपना बस में कऽ ली, ओकरा मिनट में अपना बस में कऽ ली। हाँ एना करू ना अहाँ सब तऽ, हम आ ढिमकी जब कतौ रहबै बात उत करैत रहबै ना तऽ बुढ़िया जखनी आबिहे तऽ हमरा सब लग में पुगही नहीं दू, आ एक कोई हमरा सबके कहि दियौ कि जे हाँ आबिहे बुढ़िया, आबिहे बुढ़िया। गे my गे, ओहि बुढ़िया के केना कऽ के पकड़बै? हमरा तऽ उठा के पटकि पकड़े देतै। के नहीं है, कोनो बात में अझुरा देतै तऽ नहीं होतै भैया। ए रिकिया, तू तऽ ओहि माहिर छै बुझले। माहिर तऽ छी, मगर माहिर छियै ओहिमे, मगर मारि खाली छी उनटले से। हे मार नहीं खेबे, बात के पतंगर बनेबैत रहिए, बुढ़िया के फुसलबैत रहिए, बस ताले। एना करै छी भैया, अहाँ सब जे है ना जाके ढिमकी के समझाउ। हाँ। जे जे बात सिखलकै से बात ओकरा से पूछियो कि कहलकै कि नहीं कहलकै, आ अहाँ सब ओकरा कहू कि घर बिगाड़िए घर तोड़िए तो। कहेला सब बात कहै छी, आ मानियो जाही, उ नहीं मानी से बात नहीं है। आ बुढ़िया चट्टे में ओकरा दिमाग नहीं है ना ढाई लो, अहाँ कहबै ना तऽ अहाँके बात मान लेतै, उ कहतै तऽ ओकर बात मान लेतै, सबके बात अपन मान दिमागे नहीं लगाबी। हे हमर दिमाग कते चलै छलैया, ठोकै छलियै तऽ सीधे दौड़ै छलैया। आ ई बुढ़िया जे हमरा कते मार मारलक, खाली कनपट्टे नहि है, मारते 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 सीधे दिमाग के उड़ा देलक। गहीर कऽ देने। अपने ठोक ठोक के कहने है, देखने छी हम एना एना बैठा करैत। लेने ठोकि एना ठोकि करू ना, के। चलू चलू ना, बात करू ना। अभी तो चलू। हाँ तो। होती चल चलू। चल। सबसँ पहिने अपना से समझाए। मेहमान, लेकिन अहाँ टेंशन नहीं लियौ, सब चीज ठीक भऽ जेतै। अहाँ सब चीज तऽ कथी हम बस, टेंशन लेबै, हम सब छी ना। चल। अहाँके तऽ घर वाली बुझी। चल। हाँ, घर कुछो वाली नहीं होत। बाहर वाली नहीं कर दे। ये फिर हो। हाँ। रे कहाँ लुई सब रे? तोहर ढाई लोलो तऽ गेल है बजबै लए, आ दुनू ढाई लोलो मिल के ढाई लोलो कहूँ खेलैत हेतौ तब। चुप, आब हमर कारिकिया ढाई लोलो नहीं रहि गेलै। ई कहूँ नहीं रहल, दुनू ढाई लोलो कहे आब हम दुनू सुधरि गेलियै, आ दुनू को तऽ हेबे है ढाई लोलो। वो बात न है, हे सुन, अच्छा ढिमकी के सरियावा में लाग, दिमाग को तो लगा। हे तऽ लगबै छियै, लगै नहि रहै। आँय? अइला बैस बौआ बैस। या सही बात कहले हाँ हाँ, जमा बैस, गे बैस, जइयो ना दीदी ढिमकी तनका घुसका न वनी बुझाओ केना छी केना बुझाइ है आँय ढिमकी बौआ सुन न हां ठीक छै ना त ठीक नहीं रहबी त खराब रहबी हैं आ मेहमान केना हो तबियत पूछल तबियत ठीक हो मेहमान केना हो हम के जाने गेली केना है कनी देर पहिने देखने छलियै ठीके छलियै आब नहीं पता अखन केना है। देखलियै ने भैया देखलियै माय के सिखाइली बजै बुझलियै कथी माय के सिखेलियै यहाँ बेसी बुझै छियै कथी कहलक अहाँके मम्मी जी से कहू तऽ पहिने कथी कहलक कहि दू ने गे माय गे माय हाँ कथी कहलक माय रुको ना याद कर दाना कथी छलै कन हाँ याद चलि अयलै कथी कहने छलै मेहमान जरे तू बेसी नहीं बोलिए आ एकरो दुनू जोरे नहीं कहने छलै यो बाज गे माय कैला? गे एकरा दुनू जोरे जे नहीं बजबी नहीं हाँ तऽ हमरा एकटा मुकुट कीन देतै एकटा ऊ अथी जादू सब नहीं रहै जैसे आदमी सबके गायब करैत रही छड़ी। ओ छड़ी आ सुनू तऽ आँय आ उ छड़ी लऽ लेब अहाँके घरवला ककरो जोरे बियाह कऽ लेत तब तऽ वएह लागी तऽ ओकरे गायब कऽ देबै के दैया तू केला बिसरी छै बौआ ए तोरा ससुरा में हाँ रसीली छिते हो हाँ मेहमान जतौ आ ओकर जरे बियाह कर लेतौ तऽ लैत रहिहे नहीं बात जादू के करबै। छड़ी लके घुमैत रहिहे आ नहीं बात करबी तऽ जइबे करती ओकरा जोरे हाँ माय लग कते दिना रहबै माय लग कोनो बाबू नहीं रहतै से तऽ ई तऽ थोड़बे बाबू रहतै तैयो माय हमरा ओ अपने लग रखतै जे सनका बता सुन के जीव बुढ़िया के बात नहीं करके बौआ हे बहुते मुश्किल से तोहर घर बसल हो आब ई घर नहीं उजार बात बुझले नहीं तऽ कतू भऽ के नहीं रहब बर्बाद भऽ जायब अहाँके मतारि तऽ वही तऽ चाहबे करी कि अहाँके घर फूटि जाय अहाँ रोड पर चलि आबी हाँ ये आ साउस सब देखबे करै छी बेटा पुतोहु के नहीं देख सकै संसार में एहन कोन मतारि होतै से बेटी आ जमाई के अलग करतै हैं है ना हमर मताइल हाँ से इहे तऽ तऽ काल है घर में। से नहीं कहने छली माय हाँ, तो कथी कहने छल कहने छलै यो मतलब मेहमान के तो अपना पच्छा पच्छा घुमै है गुलामी करिए ऊ हमर पच्छा पच्छा घुमती तब ना हम रानी रहबै रानी बनबे उ अपना सन के बनबा चाही हमरा रानी बने के बड़ शौक है सुन तू अपने आप के बेसी रानी नहीं बुझ आय आ मेहमान के हम तोरा छोड़ के दोसर रानी जे अनतौ तब नौकरानी बन के जिंदगी भर रही है घर वाला ला सब घर वाली रानिये रहै है आ ओहि बुढ़िया के बात में नहीं पड़ू हाँ हाँ वो घर वाला छोड़ के चलि जाए तऽ दोसर छोरी मोगी आ जमीन हो तऽ तोरा नाम पर तऽ बड सेवा करे हो मतारा गाड़ी पछाड़ी आ कहूँ जे उ जमीन मतार लऽ लेलकौ तऽ लात मारि के निकाल लऽ देतौ। लेती कि मतार के बात में पड़ी तऽ लऽ लेती कहियो भगा देती लात में ये बौआ एकेटा मतार के जनमल तहूँ छी हमहूँ छी आ इहो है हाँ। तऽ हम सब नहीं बुझै छियै कि हमर मतार केहन हबा देखियौ तऽ केना ई 52 बीघा लऽ लेलकै तेहने यहूँ से लऽ लेत उ वाला जमीन आ तऽ यहाँ 52 के बीघा के 52 बीघा लऽ लेलकै तऽ फेर ई छीना लेलकै नहि हमर माय नहि ओहन हाँ तऽ ओहने करत नहि बुढ़िया यहाँ से जमीन लऽ लेत कहू ने हाँ आ सब पर शासन चलबऽ लगतै हम तऽ नहि छी जमीन दिअ वाला हाँ हम नहि देबै जमीन तऽ मेहमान के बात मानबी ना हाँ मानबै की बस केना हमर जमीन लऽ लेतै हम तऽ कहियो नहि दिअ वाला बस, छै दिमाग में अपन रख ले। मतार के बात पर जे चलब ने तऽ बिलटा दे हम नहि देबै जमीन तमीन कटरा नहीं लके नहीं एक नंबर के डाइन पल्ला बात बुझलकौ एहिके मतलब ई जहर पूरे परिवारमे फैल गेल है डसै अबै है हमरा तऽ हमरा जहरो निकालऽ अबै है ई छौड़ीके पलहबै छै तो सब तो देखी सब कतबो बे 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 बकरी जकाँ भेमियाइत रहबे तैयो हमर बेटी है हमर खून है हमर बात नहि कटतै तेना कऽ समझेबै केना एकरा सब ला पता चलि गेलै ई बात सब हम कहाँ ने एकर घर तोड़बै रे जकरा डसै छियै तकरे मालूम रहै हम कोन चीज छी से जे सोचऽ के हो सोच बौआ सब बाप रे बा सबके देखै छियै गुरमेंटी कऽ कऽ कतऽ गेलै तऽ कोनो था पता नहि है ई जरूर कोनो राज रजात वैध होत जाइ छी अपना बेटीके पहिले ई अपना काबूमे करै छी कनिको जे हम ढील देबै तऽ हमर बेटी हाथसँ बेहाथ भऽ जायत से नहि इहे मौका है ई अपना बेटीके ई अपना काबूमे करऽके दिमाग घूमऽसँ पहिले हम अपना दिस घुमा लेबी हँ कतऽ गेलै हमर बेटी कतऽ बुढ़िया के कथी है गाय कुछ बीत जाए कहे धर्म करत जो हुआ हन तैयो न छोड़ी धर्मक बैन। हमरा ई शुभ काम करस दुश्मनो सब लागल है, दुश्मन सब सिटी पर सिटी मारैया, सिटी मार त मार ओहिना लोक बाजार में हाथी चले बाजार आ कुत्ता भूखे हजार।